ओ की दै छथुन? कथी दै छौ? की दै छौ बजही ने। कौड़ी दै छै। ई कौड़ी छियै? कौड़ी तऽ माला गर्दनमे रहै छै रे। हँ? अच्छा इएह कौड़ी पैसा छियै? पैसा छै। ई तऽ साबित वाला गप अहाँ बाजि दै छियै, कौड़िए के वैल्यू रहै। यौ मुंशी जी, हमर सर जे छै ने से भाठा पर काम करैत रहै, तऽ हे ई कौड़ी देलकै, बुझलियै? आ ओहि कौड़ी देलाके बाद ओ छौड़ा जे रहै ने से बड़ ओकरा लाइन मारै, बुझलियै? ओ हम लए लेलियै ओकरासँ आ लए कऽ चलि गेलियै। एकर कते वैल्यू हेतै? 12.5 रुपैआ। 12.5 रुपैआ? 12.5 रुपैआ? तऽ 12.5 रुपैआमे हमरा साइडके पटिया लेलकै हो यौ। लो 12.5 रुपैआ हमरा दए दिअ, हम जाइ छी। ई भजेबै कतऽ यौ? दोकानमे? ऑफिस पर? अच्छा जाइ छियै हम।